ई गर्मियो लेकिन छोड़ते नहीं बुझाइ है लइए के जेबा की आय पानी पड़े के नाम न है रौदी लागि गेल उफ ए कतऽ गेलियै ए, पानि पियाउ ना या लाबै छियै ओ दादा हो दादा ए घर में रहै छी तऽ सुझाइ होब हाँ तऽ। बुझै छियै फुराइ हेबै अहाँके घरमे रहै छी बैठले रहै छी नहि लू बैसू कथी कहै छी अरे कथी कहबै आब देखियौ घरो एते बनाइए लेलियै अपना सब हाँ अहाँ खुश छी ना हम कैला नहि खुश रहब आँय हम कैला नहि खुश रहब कते बढ़िया घर दुआर बना लेलियै सब चीज से बढ़िया छी ओकरे जेहन छी आँय? निमन कैली से समय में भिन्न भऽ गेली तऽ निमन नहि कैली बहुते निमन कैली देखै छियै जर जर के भुस्सा होइ है भूसा होय या कुछो होय रे जल्दी अपना सब भिन्न भऽ गेलियै से देखियौ अभी बुढ़बा के नहीं देखऽ पड़े है ने उलुलबा के देखऽ पड़े है केकरो टेंशन है कोनो टेंशन नहीं दुनू प्राणी पकबै छी खाइ छी खाइ छी। आराम से रहै छी आ एगो बेटा है हाँ आरो कोनो टेंशन है कोनो टेंशन नहीं कथी के टेंशन कमाइ छी खाइ छी आ कते ऐश मौज से रहै छी लेकिन एगो बात है कथी खेत में सार हम अकेले पेरा जाइ छी अहाँके कहैत रहै छी ये दूगो चारि गो जन धालू तऽ अहाँके तऽ समझे में नहीं आबै है अकेले कहब तऽ कहत पेरायब नहीं तऽ बढ़िया होई होबे पेराइत रहू रे समय में जानो भेटे त ना कतौ नहीं भेटे जेहो भेटे है सेहो कही भैया आबै छियो लेकिन अतो नहीं सब विदेश पलायन है केकरा खोजबै उफ, अकेले पेरा जाइ छियै तोरा कहै छियो तऽ तोरा धूप लागि जेतो कारी भऽ जेबा हमरा जोरे खेत में जेबा तऽ जाले जग जे रहली ताले तऽ जा जा के रोपबे कली डोबे कली काट खोट सब करते रहली हैं अभी तो हम जा उहे करे लागी अभी तो वही लागी तो हमर दुश्मन जे है तो जर जर के भुस्सा भ गेले हैं अभी तो अहाँ कहै छी कि उहे करे लागी हमरा बस बस के बात नहीं हबे आब अब हम घर में करब मात्र हम नहीं जाब कतौ करैत रहू हाँ हाँ हम ही छियै एगो पेराय वाला गोबर गणेश जेकर नाम रहे गोबर गणेश से है ना ठीके है जते दिन लिखल है तो करही पड़ते ना हमरा करबे करबे आ नहीं होते तो सारे एगो आरो बियाह कर लेबे कथी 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 कहलिए बियाह कर लेबै किनका कह के तऽ देखियौ ओ को हम टंगरी तोड़ देबै अहाँ के तऽ कोन हालत कर से तऽ भगवाने जानी है कहे कि बियाह कर लेबै कहाँ दूनी किनका जाओ ना कह के देखाओ ना तब बुझो हम रे भाई रे मजाक कैलियो तो ई कहै छा कहीं सचमुच में बियाह कऽ के लेबै सर की होइत हमार हाल से हम ही जानै छी ना एहने काम कर कहियो नहीं एगो में तो और फत है ऐसे दू दू गो बियाह करब अहाँ बुते ओहो न होय वाला हबे बुझलियै बुद्धि तऽ हेबे नहि करे आँय भीम जे है भेली ओहने भऽ गेली हम नहि आगाँ बढ़ती तऽ अहाँ से तऽ कुछो नहि होय वाला छल जे हो छल ने से दऽ दितियै भाय भाव भावो के बोल भाय हबे कही कि नहि भाय ई घर बना लेती अहाँ आँय अहाँ हमरा तऽ कहै छी जहिया जब भीन भेली 10 लाख रुपया हम धरि लगै चोरा के मालूम हबे कि नहि आँय वही से ना ई छहर महर कैली है न तऽ कतऽ से रे अहाँ के आ हमर दुनू के एके है ना हाँ तऽ हम कहाँ कहली एक नहीं हबे बनले तो सुख अहीं करबे ना हम ही करबे ना अपने धिया पुता करते ना तऽ हमरे पाके ना हमर भाई के धिया पुता तो नहीं करते तऽ बुद्धि तऽ गेल हबे घुटना में घास चढ़े चल गेल हबे बुझलियै देखियो घास चरेते चरेते खेत रोमते रोमते सब चीज चलि गेल है हाँ तऽ वही से कहै छी अभियो बुद्धि खोलू बुद्धि जे ना हबे से अभियो कहै छी खेत में खेत में आब एगो बात कहू आब कुछ ढौआ है तो मंगा लू कथी भाई जोरे एनाहिते रहते ना उ तऽ सोचलियै ये कहबै भैया के कोनो उपाय लगाओ हाँ, कहबै भैया कनी के जल्दी मिला भे- के फोन करतै ने तऽ हाँ। मिला के कहबै तऽ हमरा नहीं नहीं कहतै हाँ बुझलियै होते अच्छा हे उ बात सब छोड़ू बादो में करब कनी जाइ छी खेत में पानी तानी कहीं काटि देने होतै तऽ फेर आफत भऽ जेतै देखबे करै छी पानी उनी पड़ै न है ओनी तऽ अहाँके दिमाग है ने तऽ हर दर हमरा सुनता रहै खेते पर हाँ जा जाओ देखियो का पानी काट ले तो वो खेत सूख जाता भऽ जाता आफत समय में बना के राखब वो तो जाइ छी हम बनाबे जाओ रे ने तो कथी करै छै आब तऽ हम थललियौ रे एना घरमे बैठल से काम चलतौ हैं आ कहो हम आब सकै छी आब तऽ भऽ गेलियौ लोथ नांगर आब कथी कहै छै तो हमरा आ ओ पतित देखै छी देखलकै जे हमरा कुछ करऽ पड़त नहि कतौ तो बैठ ना तो बैठ तो बैठ ना हाँ। बैठ तो बैठ बैठ कनिया कतऽ गेलो खेत गेलैया खेत गेलै हँ आब आब खेती केना करबै आब तऽ हमरा बुते कथू नहि होबऽवला हौ आ तो भऽ गेलै बेमार हमहूँ बेमार तऽ कथी कहियौ हमरा तऽ भगवान की कऽ देलकौ हम तऽ चाहलियौ तोरा लेल किछु करी मुदा कथू नहि भेलौ तऽ हमरा बुते ओ सब कएले नहि होइए तऽ हम कथी करू आब जे करतै से कनिए नहि करतै रे रे जान तन रखले हौ की टाइम कते भऽ गेलै घड़ीमे तऽ हमरा देखेबे ने करै छौ हैं 11 बजे 11 हाँ 12 बजे अतै जन सब आब औतै कंखालमे कहने छलैया हम जाइ छी खेत से घरे रहू तऽ हम बोलू बेसी रौदा सुने ना सुने ना तू अपना सार के फोन करही बुझले हाँ हमरा लगन 10-11 हजार रुपया हो रुपया ल के तो इलाज करो अब हमरा प्रयास नहीं राख हम कखनी उठ जबो ठेकान न हो बुझले तो बात बुझे न तू अपना शरीर के निमन बनो अब हमरा नहीं रहल भैया बात हमरा ठीक होतै होता इलाज करबऽ पड़ते डॉक्टर ला बाद बाहर ला जाय पड़तो एहि जगन से नहीं काम चलतो हमार बात बुझ आब हमरा भूते जनो के अरहाइल नहीं होतो जा कथी भेलै से एना सब गोरा बैसल छियै सुना अब समय बेरा ठीक नहीं हो बुझला हमरा मन केना दुन होइत रहैया बुझला हम कखनी उठि जाब ठेकान नहीं हो एना केना बजै छथिन तू बात बुझा बौआ के इलाज लागी 10,000 रुपैआ हम धैले छी आ यारो तोरो सबके कतौ से एम्हर उम्हर मांगि टांगि के होतो तऽ लाला आ भाई के बजा के इलाज करबा एकरा हमरा जे पहिले तू इलाज कराबा दे बुढ़बा दे भगवान कत बुद्धि दऽ दे हमरा आब जीले नहि जीले कथी भेटतौ हैं हम तऽ आब दू दिनके मेहमान छी बुझले ताहि दुआरे हम चाहलियौ जे तोरा निमन देखी बड ललचा हबो बुझले लेकिन तो सब बात नहीं बुझे छै इलाज लागी हमहूँ कुछ रुपया धैले छियै कैला गेल छला खेत में ऐ कै गो जान रखले छहो आब हमरा से अकेले होतै ताहि दुआरे हुनका सबके ठीके दऽ देलियै आब ओ जाहि गोरा में 5 गोरा में करे आ चाहे 4 गोरा में करे चलथिन खाना भऽ गेली खा लेथिन तो हमरा बात के बुझै छ कैला नहीं तो फोन कर न आ बजाबा भाई के आई एकरा ल जा पहले हम दू चारि दिन घर में रहब तू आई बउआ दुनू कोई जा आ नमान तीनू कोई जा आ एकरा इलाज करा के आब हमरा बुते आब साहस नहीं होइ छौ बुझला तू केना अकेले रहबै आन में बाबू रे रे भगवान है।